हम मुकेश कुमार झा स्वागत करै छी अहाँ सबके अपन आजुक वीडियोमे और आशा करै छी जे सब कुशल हैब। तऽ सभक कुशलताके कामना संग अबै छी हम आजुक अपन मिथिलाके बात पर। तऽ मिथिलामे की होइ छै, जहन अहाँ किनको लग भी जेबनि अपन कोनो भी काज लऽ कऽ, कोनो भी पैरवी होय, पैगाम होय, कोनो भी विवाह होय, दान होय, ककरो दाखिला करेनाइ होय, कोनो भी अहाँके बात केनाइ हुए, किछु भी जुड़ल हुनकासँ अहाँके काज हुए जिनका लग अहाँ जा रहल छियै, तऽ ओतऽ जहन अहाँ पहुँचब तऽ ओतऽ पहुँचलाके बाद अहाँके ई अनुभव हैत जे जेना अहाँ कोनो बहुत पैघ सम्मानित व्यक्ति लग और भारतके राष्ट्रपति लग एलियै या चीफ जस्टिस ऑफ इंडिया लग अहाँ एलियै। किया तऽ अपन अनुभव बतबै छी। जहन अहाँ जेबनि तऽ अहाँ हुनका लग अपन ओ फरियाद या ओ बात या ओ पैरवी अपन मोनक जे भी रहत या जे काजसँ अहाँ गेलियै हँ ओ जहन अहाँ हुनका लग रखबनि तऽ ओ कहता, कने काल मंथन करता, अच्छा ठीक छै, कोनो नहि, तू आबऽ काल्हि, काल्हि भऽ जेतै, ठीक छै। फेर अहाँ काल्हि गेलियनि, हौ हम तऽ एहिपर तोरावला अथीपर ध्यान नहि देलियै, एना करऽ ने तू परसू आबऽ, ठीक छै। जे गेला हँ ओ सोचलखिन जे एक दिन गेल गेल, चल एक दिन आओर रुकि जाइ छियै, कोनो बात नहि। फेर ओ गेला तऽ हौ एना करऽ ने तू, हम कने एना एना छै से बैंक जा रहल छी, कने बाजार जा रहल छी, एना एना फलाना काज अइ, तू साँझमे आबऽ, ठीक छै। आब साँझोमे गेला, फेर साँझमे ओ कहै छथिन, हौ की कहियऽ, कने अस्वस्थ छी, कने तबियत जे छै ने से खराब अइ, तू एहन करऽ ने हमरा 2 दिनके आओर समय दे, ठीक छै। तऽ ई तऽ एकटा बात कहलहुँ, लेकिन अमूमन अहाँ देखबै जे मिथिलामे लोक सबके जे छै से ककरो ओझराबैके, ककरो स्पष्ट कहैके या ककरो क्लियर एंड कट कहैके, ककरो फ्री कऽ दैके नहि रहै छनि भावना, ठीक छै। केओ एलै तऽ ओकरा यस नो, हाँ या नहि, ई एक बेरमे नहि कहब। आ कताक बेर तऽ एहन भऽ जाइ छै जे जकरा काज रहै छै, बेगरता रहै छै या कोनो काज रहै छै, ओ दौड़ैत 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 तबाह भऽ जाइ छै, लेकिन अगलाके रिस्पॉन्स नहि भेटै छै। एहिसँ की देखै लए भेट रहल अइ, सुनै लए भेट रहल अइ जे जिनका लग अहाँ काज लए जा रहल छियनि हुनका तऽ ततेक धैर्य छनि जे धैर्यके कमी नहि छै, लेकिन जे जा रहल छथि अपना काज लग, हुनका लग हुनकर धैर्य जे छै से ओ टूटि जाइ छै, जाइत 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 दौड़ैत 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 चक्कर लगबैत लगबैत लगबैत। तऽ एकटा ई बड़का समस्या छै। एहि समस्यासँ हम ई देखै छियै जे जिनका लग काज लए जा रहल छियै हुनका तऽ कोनो एहिसँ फर्क नहि पड़ै छनि, लेकिन जे काज लए जा रहल छथिन हुनका लग हुनका जरूर फर्क पड़ै छै। अहाँ ककरो भी अगर ओझरा कऽ रखने छियै, ओकरा हँ या नहि नहि कहि रहल छियै स्पष्ट रूपसँ, बार बार दौड़ा रहल छियै, ओ कोनो बातके लेल अहाँ लग बार बार आबि रहल छथि, हुनका अहाँ आइ आउ, काल्हि आउ, परसू आउ कहै छी ने, बतबै छी ने, रुकू ने, थमू ने, हेबे करतै, भए जेतै, किया चिन्ता करै छी, किया चिन्ता करै छहो, भए जेतै, हम कोनो आन छियौ, हम तोहर अपने छियौ, हम तोहर खराब सोचबह, फल्लाँ सोचबह, चिल्लाँ सोचबह, अगरम बगरम की कहू, आ खाली ओझरी लगा के रखने रहो। एकटा यस हँ आ एकटा नो नहि, ई कहैमे मिथिलामे महीना की 6 महीना की सालो भरि की सालो छोड़ू तते दिन लागि जाइ छै जे ओ यस आ नो सुनहार होइ छै ओहो चलि जाइ छै दुनियासँ। तऽ इएह सिस्टम छै एतुका, चलऽ पड़ै छै एहि हिसाबसँ। तऽ चलू अपन बात छलै मोनक, रखलहुँ अहाँ सबके समग्र एहि वीडियोके माध्यमसँ। आशा करै छी नीक लागल हैत। अगर कोनो भी विचार किछु भी एहि वीडियोके देखलाके बाद अगर मोनमे आबय तऽ बेहिचक कमेंटमे लिखब, जे भी अहाँ सबके प्रतिक्रिया हुए। तऽ फेर विदा लै छी एहि वीडियोमे हम अहाँ सबके सामने। जय मिथिला, जय मैथिली करैत फेर भेंट हेतै अगला वीडियोमे।